नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। मिथिलाक कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। मधुबनी जिला में लगातार कोरोनाक संक्रमण बढ़ले जा रहल अछि वा ई कही जे मधुबनी के कोरोना अब नीक जकाँ अपना चपेट में लऽ लेलक अछि। शनि दिन चारिम अपडेट में बिहार में कुल 33 मरीज सोझा आयल, जाहि में सँ 14 गोट मरीज मधुबनी जिला से भेटल अछि और एहि के संग जिला में संक्रमित के कुल संख्या 53 भऽ गेल अछि। मधुबनी से भेटल 9 मरीज में बेनीपट्टी से एक गोट 27 वर्षक पुरुष, सुंदरपुर से एक गोट 18 वर्षक पुरुष, कटैया से 24 वर्षक एक गोट पुरुष, पसैठ से 24 वर्षक एक गोट पुरुष, मंगरौनी से 46 वर्षक एक गोट पुरुष, मधुबनी टाउन से 28 आ 23 वर्षक दू गोट पुरुष, अर्थवा से 3 गोट क्रमशः 25, 26 आ 36 वर्षक पुरुष, सिराही से एक गोट 25 वर्षक पुरुष, बासोपट्टी से एक गोट 35 वर्षक पुरुष, मढ़िया से एक गोट 25 वर्षक पुरुष, तहिना पुवारी टोल से सेहो एक गोट 23 वर्षक पुरुष संक्रमित सोझा आयल अछि। एकर जानकारी बिहार स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार ट्विटर के माध्यमे देलनि अछि। एकर अतिरिक्त समस्तीपुर के उजियारपुर, हारपुर आ रोसड़ा से सेहो 3 गोट संक्रमित सोझा आयल अछि, तऽ भागलपुरक सुल्तानगंज से सेहो एक गोट संक्रमित भेटबाक पुष्टि भेल अछि। एकर अतिरिक्त पूर्णियाक मोरबोला सँ 2 गोट संक्रमित सोझा अयबाक सूचना सेहो भेट रहल अछि। कुल मिलाकऽ मिथिला क्षेत्र में कोरोनाक तांडव जारी अछि, तऽ ओतहि बिहार में कुल संक्रमित के संख्या 1178 भऽ गेल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।